Mona Lisa. Mona Lisa, Mona Lisa, Mona Lisa, Mona Lisa. रौ धीरज, मर की भेलो तोरा रौ? हम कहाँ की जो ककर नाम छै मोनालिसा? मोनालिसा हरदम कथी कहैत रहै छी? कहाँ लेलियै, कखनी लेलियै? अखन के तू एना नाम लै छली, तोरा भूत उत नहि लागि गेलो रौ? नहि तऽ नहि लगलै भूत के मैया। रौ, तोरा तऽ धामी से झड़बऽ पड़तै। जाइ छियौ हम कहै लए तोहर बाबा के, तू की ने की बजैत रहै छी। तब मैया की भेलै से बुझली, शायद सपना में हमरा मोनालिसा एलै या। महाकुंभ मेला लगल छौ ने, जतऽ दादा या दादी तोरा के दुनू गोरा जेबी, ओहिठिना एकटा जे छै से हिरनी आँखि वाली जे छै से छोड़ी बड़ वायरल भेलै, मोनालिसा। बुझली, तऽ हमरा सपना में एलो दादी हे, तू जे जेबी तऽ हमरा जे छै से नाना जी हेतै। ओकरा देखबै या। तऽ सपना में तू वएह फेदली पड़ैत रहबी, मोनालिसा मोनालिसा। न, एना छै दादी की तोरा उ जतऽ ततऽ फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, टिकटॉक पर हरेक जगह वायरल भए गेल छै उ। आब इंडस्ट्रीज, बॉलीवुड इंडस्ट्रीज में जेतै फिल्म खेलै लए, ओकरा बड वायरल भेल छै मैया। हे हमरा नाना जी की मैया। हे तऽ लऽ जेबौ तऽ तू जखनी तखनी सपना में ओकरे नाम लेबही, उठबी तऽ ओकरे नाम लेबही, तब हेतै केना? ले तऽ ठीके छै नाना जी मैया की। हाँ, लऽ के जाऊ। आ माँ कतऽ गेल छ? माँ वो नहीं भरा छौ, तोरा हम बोला के लाबै छी, तोरा भूत लागि गेल छौ, झड़बऽ पड़तौ। मोनालिसा। हमर दादी तऽ मानि गेलै, आब हमरा बस खाली माँ के मनाबऽ पड़तै आ दादा दादी जे जेतै तब हम दादा दादी संगे जेबै। आब जाइ छियै, कह ने हेतै दादी माँ के या दादा के, आब देखै छियै। हेलो, के बौआ, रामलाल बोलै छी? ए अने सुन तऽ, एहि दैव प्रयागराजमे कुम्भ मेला लागल छै ने, से गाम घरके आदमी सब बहुतेक सब गेलै, कतेक अयलै। हमरो कहलियै जैतियै कि बुढ़बा बुढ़िया चलि जैतियै, तऽ पैसा कौड़ी कनि पठा दही ने बौआ। ले तऽ हेतै, कहिया पठा देबही? ए परसूके ले, जल्दिए पठा, फेर ओतऽ मेला सटि जेतै तऽ कोना हेतै। ले तऽ हेतै, ले पठा दे। ले राखै छी। हाँ। ओते फोन में लटकल रहबी, फोन राख। कथी ले? उ छौड़ा सपना में देखैत रहै छ। ओना प्रयागराज जे कहै छी मेला जे लागल छै, ततऽ कोन छौड़ी वायरल भेल छै से धीरज राइतो के सपना देखैत रहै छै। कोन छोरी वायरल भेल छौ इसका? ए, हम ना ता नहि जानै छी। उ वायरल भेल छै उ छौड़ी से, तकरा गाना उ भेटतै। कहै छलै बाबा दादी जेबही तऽ हमरो नेने जइहे। कथी भए गेलै छोरा के? की जाने गेलै, भूत लगल छौ कि आब छौड़ी के सपना देखै छौ। बाबा ग, कहली नहि तू? कहलियै ने, कहिते तऽ छियौ बाबा के। बाबा सुन न, तोरा आरके जेबही ने ओतऽ प्रयागराज तऽ हमरो ननद जी एगो हमरा मोनालिसा छै ओतऽ, बुझली, एकटा छोड़ी हिरनी आँखि वाली बड वायरल भेल छै, हम ओकर बड़का फैन भए गेलियो। ओकर हमरो ननद जी बाबा। कोना के फैन भए गेलै तोर? ओ रहै छै ओतऽ कुम्भ मेलामे आ तू छी एतऽ ये घरमे, तऽ कोना के फैन भए गेलौ? ओ फेसबुक, टिकटॉक हरेक जगह वायरल भए गेल छै, ओकरा कतऽ कतऽ से लोग देखै लए आबै छै। हमरो बाबा हे ननद ई जी एगो। टिकटॉक देखैत हे, रहै छै, देख- हरदम देखी- मोबाइल देखी। चलैत रहै छै आ ई जे ओकरे नाम जे हरदम लैत रहै छै। माय रहतै असगरे घरमे, फेर मेहमान बक चाही ने, तऽ कही नहि माय नहि ननद जी, नहि ननद जी, जाइ छियै। आ लिखतै एकरा पढ़ै लिखैके टाइम छै अखून, अब समय तोरो गोरके एतौ ने। अखून हमरो के बूढ़ पुरान आदमीके छियै तऽ जाइ छियै, आ पछाड़ी तोरो एतौ ने दिन जाइ हे। ना, हम जेबे करबो जो। आब तऽ लिए। ओ तऽ नहि मानै छै, आब हम ओकर माय के जाइ छियै कहै ले, सर सलाह तऽ करबी घरमे तब ने हेतै। तऽ से देखी, आ बौआ छौ विदेशमे, अपनोके जे दू गोटा जे चलि जेबही तऽ घरमे काल्हिके कनियाके असगरे छोड़िके जेबही? नहि तऽ ओकरो मायके कहऽ पड़तै ने। आब ओकर माय की सलाह दै छै ताहि अनुसार हेतौ ने। ताहिसँ आब ले, ठीके छै, ते दुओ सुस पुतोहु बात विचार कर, सर सलाह कर, आ तकर बाद हेतै तब छौड़ोके कहि देबै से एना एना रे मनक जाइ छी बौआ, हमरोके कनिया एना कऽ रहतै। नहि हेतै तऽ ककरो एकटा लाबि देबै ने, कोनो बच्चा सङ्ग साथी बना देबै ने। कोनो भतीजी सब हेतै ने ककरो। हँ तऽ कोने गेल छै ओकर माय, तऽ हम जाइ छियै अंतिम पहिले ओकर ई माय बात लग। सलाह करहे ने। हँ तऽ जाइ छियै ओकर मायके ताकै। तऽ देखै छी एक कते दिनसँ रौद नहि उगै छै, जरना काठी नहि सुखै छै, नहि खर सुखै छै। कथी लऽ कऽ भनसा करबै, कथी लऽ कऽ चूल्हा कोल्हा पजारबै? आँय, की भऽ गेल छै रौदके, किया ने गेलियै? आ ओहो जमिया देने छै, इहो बुढ़िया नहि एक दाबि आबै छै जे हँ कने लारि दै छै कहि कऽ चूल्हियो चौका फूकै लए हेतै, से नहि करै छै। फेर ओतऽ मालो जालके हेतै देखै लए। देखै छियै अङ्गनामे ओहो हवा लगतै तऽ सुखतै अपन। कनि सीध जकाँ गिरै छै रौदा, जे एगो रतना उगै तऽ ने खनहन हेतै, से तऽ खनहनो नहि होइ छै। रे पियाउजो सब मरि गेलै, रोपलियै केहनके आ सब पियाउज मरि गेलै। ले कऽ की कहू, ओहो बुढ़िया कतऽ गेल छै, नहि गेल छै। बुढ़ियाके तऽ टाङ्ग टिकबे नहि करै छै। एकरा देखी भनसा के ले चूल्ही कोल्हा ओहि नंगे छै। कहै छियै ने एक माय यै, कखन तो नहि कतऽ गेल छलियै? भनसा के ले खरो तरहो ओहि नंगे छै। घर पर की बाहर दुआ है एना आबऽ कनिया। कथी कहै छै? खाली आके एकटा ने एकटा बात रहबे करैया। आब एकटा बात नहि उछरा जे सपना में की देखैत रहै छै से विचार नहि छै। कथी देखै छै छौड़ा? खाली छौड़ा के यहाँ छौड़ा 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 के तऽ टिकासन पर चढ़ा देना छियै। टिकासन में नहि, आइ काल्हि जमाना मेला जे लगल छै कतऽ इंडिया में। हँ, कुंभ मेला। हँ, ताहिमे एकटा छौड़ी वायरल भेल छै। हँ, मोनालिसा। हँ, ओकरे नाम लैत रहै छै हरदम। ओ कहै छै गे बाबा दादी नेने चलिया हमरो, ओकरा कनि देखा दिया, से कहै छै। अहाँके खातिर तऽ पैसे ने पुगै छै, आ ओहि छौड़ाके कतऽसँ संघोर एकटा करना जेबै? आँय, नहि जेतै छौड़ा। सएह कहै छै। छौड़ा छै बेकहल भऽ गेल, टेरै नहि छै, घरमे एक दाबि नहि पढ़ै लिखै छै, कखन तो किताब लए कऽ नहि बैठै छै। आँय, ओतऽ जेबै ओतऽ जेबै, कथी छियै? आ सपना मे वएह देखैत रहै छौ। हँ, से वएह देखै छै ओहि छौड़ी के। हँ। हवा लागि गेल छै, हवा लागि गेलै ओहि छौड़ी के, से एके ओकरे टा नहि, सब छौड़ा के। एहरो तोरी के दुनिया खराब जखनी भए गेलै। देखै छै टिकटॉक मे किछो मे तऽ वही छौड़ी के, वही छौड़ी के। ओहि छौड़ी जकाँ संसार मे आओर कोइ नहि छै। कथी लए जेतै ओहि छौड़ी के देखै लए? की छै ओहि छौड़ी मे? नहि जेतै छौड़ा के, नहि जाय लए लए जे लए जइयौ, नहि ओते मन तन बढ़ायबो, बुझलियै? इएह तऽ कहै छियै, छौड़ा जे रहितो तऽ उठि उठि के जे बजैत रहै छौ। हँ तऽ बजै छै तऽ ओहिना अपन बजैत रहि जेतै, नहि लए जायके काम छै। हँ तऽ छोड़ा के समझाबऽ ने। छोड़ा गेलै कतऽ छोड़ा से? ओ ने गेल छल कतऽ बड़ा के फुसलाबै लए। मतलब बबो के फुसलाबै छै जे हमरा लेके चल। हँ, लऽ के चल। आ बाप जे सुनतै तऽ की कहतै? हमरा बात नहि कहतै? बाबा के तऽ कहै छल से बाबा के फोन करके कनि पैसा मांग या चल हमरा लऽ के चल, हम कनि ओकरा दर्शन करबै। बड़का होशियार बनि गेल छै ओ छौड़ा, सबके घरमे चलबै छै आ नचबै छै। हम सब ओकर बुझै छियै। कने आबऽ दियौ तऽ हम ओकरा देखाबै छियै, नहि तऽ बोला कऽ लाउ तऽ ओकरा कतऽ छै पढ़ै लिखै लए? एकरा मोरकी तऽ दबने छै, पढ़बे लिखबे नहि करै छै, कापी कापी किताब छुबे नहि करै छै, आ एहि मेला ओहि मेला घुरल घुरतै। सपना में से कहाँ देखै छै से हम पढ़बै? सपना में देखै छै खाली वएह। हँ, एकदम। छौड़ी सबके हवा लगल छै, छौड़ी रह, सबके। हम हल्ला करके आबै छी। देखियौ केना गेल छै। एना होइ छै बेटा बेटी? आँय, तब कहै छै कि अखनीके बेटा बेटी साफे बिगड़ि गेल छै, नहि पढ़ै लिखै पर ध्यान छै एको रत्ना। आब अभी कने छोड़ाके अङ्गना तेहन के चोटिएबै ने हमे जब मन ठीक भए जेतै एकरा सबके। ई बुढ़वा बुढ़ियाके बिगाड़ न घुरि देलकै। कतऽ आबै छै ये माय? हँ, ई आबै छै। बोले नहि आता, ओकरा लेके आता। हैया देखक ले, सुना कर गप सुना। ए ए, मुँह ओना किया करना छी, किया करना छी ओना मुँह? आँय, कत जेबही रे? ओ प्रयागराज हमहूँ। देखै छी चटकन, एके चटकन में गलफरे उड़ा देबो हमे। प्रयागराज जाइ छै ओहि छौड़ी के। ए छौड़ी, तोरा कथी पेट भरि देतौ, दिन गुजर काटि देतौ, वएह जिंदगी तोरा चला देतौ? पढ़ै लिखै बेर में कहै छियै कतऽ हम किताब कॉपी लऽ कऽ पढ़ै छियै? आँय, 12 के एग्जाम तोरा लग गेल छौ, एकर अपना छौ दिमाग में से एहिमे में तऽ भूसा कोचल छौ तोरा। हैं, माय गे। चुप। जेबै। फेर बजै छियै। के कही ना गे, जादे लगे। कही नहि हम गे। कथी कहबै? जोड़ै छी दै छौ महतार बाप आ हम कहबै तब रे। ए, टाका कम खर्चा होइ छै पढ़ै में, जहिया कमेबही ने तहिया बुझियो ह हाथी हिलतौ। सुना ने, राति के सुतल रहै छै तऽ की करै छै? उठि के बैठ रहै छी। हँ रे। मार जेबै गे, हम देखबै ओकरा कि कतऽ कतऽ से लोग आबै छै देखै लए ओकरा। रे, उ भगवान छियै। नहि मैया, ओ वायरल भए गेल छै बहुते। हे ओकरा लोग सब भगवान। कतऽ से कतऽ देखै छै। माय के गोर लागै छै माय ले ले। के। हाँ गो, ए अखनी जाय के छौ तोरा गोर ने, अखनी तऽ सेव करब, अखनी खानायो तू छोड़ि देबही। हम पापा के कहि देबै गे एखन। तू कहि देबही तू पापा गेल छौ कमबै ले ने विदेश कमबै ले गेल छौ ने पापा कहलकै के के वायरल हेतै तकरा तकरा तू देख देख आबी ओ तऽ मेलो देख लेबै ने तू जेबही आ दादा हम जेबै तऽ की भए जेतै ई कहै छी हम पढ़ि लिख लेबै सब किछु हमर भए जायत तऽ मेला तऽ सब दिना लागै छै कुम्भ मेलामे हर 12 वर्षमे लागै छै हँ नेप नेप देखी ना काने ये तऽ नहि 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 हाँ कानैत रहिया की कर कथी करबै से तू कहब हम नहि कहबै यहीं के चढ़ेलहा आ बाबू के चढ़ेलहा छियै आब की करबै ओ छोड़ा जे ओनंग रमा रहै टंगना मे करने रहतै तऽ नीक लगत जेबै तऽ ओकरा नेने जाइयो संगे नीक जगह से आ फेरो बेसी ओने ओने छोड़ि छाड़ि नहि दैके संगे लए कऽ जाउ संगे लए कऽ आउ हेतै आ तऽ कहऽ पड़तै ने बुढ़बाके बुढ़बा कहै छलै से पहिले पुतहु से सलाह ले पुतहु आब कथी ओ कहै नहि छै मानै छै तऽ की करबै दर दुनियामे तऽ दोसर तेसर छै ने कहै छै मर छिया कते मंगला चंगला तऽ हो एकटा बेटा भेल छै आ नहि मानबै नहि करबै तऽ की होत कहियो किछो करि लेतै तऽ ककरा लए कऽ रहबै तऽ देखऽ कनिया अपनो बेटाके से नहि हेतै बुढ़बाके सलाह या अपनो के से नहि हेतै तऽ बौआ जे विदेशमे छ पैसा तऽ ऊपर से तऽ ओ पठेतै हम कहि देने छियै हँ। अहाँके जायके लागि पैठा पैसा पठेबे करतियै ने तऽ ओहीमे तऽ ओकरा कोनो भाड़ा लगतै लगतै भाड़ा भाड़ा तऽ नहि लगतै तऽ फेर तऽ बौआके पुछबहक ने आब जे लगतै से हँ पूछि लेतै एक बेर पूछि लेबै हम कहि देबै ने ओरिया लिअ सामान सब अपन चलि जायब ओकरो कपड़ा लत्ता कहब धऽ लै लए से किसान अपन चलि जेतै आ फेर चलि आयब चथिन आ साथ नहि छोड़बै कतौ हेतै तऽ ओकरा छोड़ैवला छै से ओकरा तऽ लऽ के जाय पड़तै लऽ के आबऽ पड़तै हेतै लिअ जाउ देखै जाउ ओकरा कहब जे हँ कहलको महतारि जाइ लए बुझलियै जाइ छियै बुढ़बाके कहै ले कनिया तऽ मानि गेलै सलाह करलियै तऽ आब जाइ छियै ओहो छौड़ाके कहबै आ बुढ़बोके कहबै हँ बुढ़बा हँ। रामलाल के बाप कनिया कहलकौ जाइ ले मेला आ ओहो छौड़ाके लऽ जाइ ले तऽ ओ छौड़ा कोना छौ ए कह से साला भए गेलो हँ सलाह भऽ गेलै कहलकै ओ छौड़ाके लऽ के जाइ ले घुमा के नेने आबै ले ए अब ओ ओकरा बौआ फोन केलही तऽ बौआ के फोन करतै रामलाल के? कनिया की ए तऽ कथी हेतै। खुदुर खुदुर पुजुर करै छै गे बौआ रे धीरज मैं मानि गेलो कहलकै लऽ के जाइ ले बौआ के जो लत्ता कपड़ा खींच लिया से कहलक हाँ। अतर दिल तो पागल है दिल दीवाना ले चल, चल, है बाबा जाके कपड़ा आर खिंचवा आ चल वो प्रयागराज मेला देखे ले ले चल, चल। मैया गोर लागे छियै तू मना लेली संगे ल ल जाना, ल संगे हेतै चल। जो ए, बाप रे खुशी से तऽ गद गद छै माँ गया बड़ हँसी आब निकलऽ लगल हे हे भेल हमरा नहि करू आ जइह दादी संगे आ बाबा संगे तऽ नीकसँ कतहु हाथ छोड़ि कऽ नहि जइह बुझली नहि तऽ ओहि मेलामे जहरेबही ने तऽ ओकरा ओहि मोनालिसाके सभ दिना जन्म जन्म देखते रहि जइह घुरि कऽ नहि अबही ठीक है, लेकिन माँ तू मान गेली हँ हे भगवान सूरज देवता हाँ। एहने माँ दिया हमरा सब हे जन्म बाप रे बा हँ ले बड़ खुशी से गद गद भेलिए जो जो लत्ता कपड़ा खींचिए ए, प्रयागराज मेला ले ओकर खुशी देखलिए हाँ। छै कोनो खुशी के ठेकाना तखनी जे देखलिए कतेटा हूँ हूँ करै छलै से बुद्धि रहतियै तब ने से नहि कानतियै हूँ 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 करि लेलकै आब कहलियै तऽ खुशी भऽ गेलै नेने जाइयो की करबै नमस्कार हम गायघाट वाली हम कदमहा वाली हँ हमर साउस गाय कदमहाके तऽ हमरो आरके वीडियो देखै लए चाहै छियै साउस पुतोहु आ घरवला रामलालके तऽ धीरज इंटरटेनमेंटपर डेली बाय डेली अपलोड भए रहल छै वीडियो एकदम नीक नीक हमरो आरके दिल खुश करि देब बुझलियै ताहि दुआरे हमरो आरके लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर सेहो करि दिअ साथ सपोर्ट अहाँ आरके करि दिअ माया प्यार सेहो करि दिअ हँ अहाँ आरसँ रिक्वेस्ट यऽ कि लए तऽ दर्शक भगवानके रूप होइ छै अहाँ आरके छियै तऽ हमरो आरके छियै नहि तऽ अहाँ आरके नहि छियै तऽ कुछो नहि कुछो नहि धन्यवाद छियै।